गेता गेता हमरा भूख बड लागल यऽ। हमरा घरमे चाउरो नहि छै, चाउरो नहि छै से भात बना कऽ खा ले। आ बमापुर वाली घरे छी भात बना कऽ खेबै, कम कोचर के भात बनबै। हमरा घरे चाउर होइ तऽ मोटका होइ के। बमा वाली। हाँ बहिन, की बात छियै? की करै छियै यार? देखै छियै नहा सोना के। सिंगार पेटार करै छियै? हाँ। ओ कहलियै भानस बनि गेल? हाँ बनि गेलै। हँ बनि गेल। हाँ। ओ कहली की की कनी भात हाथ दिअ ने। भात? भात खाय लए मन करैया हमरा। किया ई नहि बनाबै छथिन से? दूर जा, हमरा घरमे भात कहाँ बनै है के, बज्जर खसो हमर घरवला हमर ससुर सबके। हाँ खाली कहै रोटी खायब रोटी खायब, भात खाइ छी तऽ बोलू गैस बनि जाइ है से हमरा आरो कहैया। नीक है ने, रोटी से ताकत होई लेकिन है। हम ठहरलू नेपाल के सिरहा जिला के, हमरा भात भात ला बड मोन लागल रहैया। जब तक भात नहीं खाइ छी हमर पेट नहीं भरैया, बुझलियै? ताहि दुआरे हम तऽ भातो बनाबै छियै रोटियो बनाबै छियै, दुनू हम चीज हम जे फेट के बनाबै छियै। भात बना लै छियै तऽ मर्दबा चारि चोरी के मारि हमरा मारे है। गेदाय गेदाय। हाँ। केहन है ये? की कहै छी, केना केना बड लेकिन खराब है अहाँके घर वाला ये। केना केना के रहै छी हम तऽ, हमरा अच्छा। कनिको माया दया नहि नहि लगै। कानू नहि कानू नहि कानू नहि कानू, भात कोन बड़ी चीज है? कनि हम भात खिया दै छी, खिया दै छी, अहाँ चिंता नहि करू। हाँ, हमरा कते भूख लागल है से हम ही जानै छी कते भूख हमरा लागल है। केता है केता गमकौआ चाउर के भात देते, कथी के तरकारी होते के ने। आय बाहु बाह। गेदाय गेदाय, बेचारी के हियाँ भात नहि बने है तें ने बेचारी एलै हँ मांगे ला। हाँ ये की कहै छी, की कहै छी, हमरा घरे नहि बने तें दुआरे न, नहि तऽ अगर हमरा अपना घरे बनैबतियै तऽ कोन जरूरी छलै दोसर से मांगे के? अच्छा अच्छा, कोई बात नहीं, केकरो खियाबे से कम नहीं होय, बुझल? हाँ ई तऽ सही कहै छी। हमरा बहरबे करतै। हाँ हमरा नहीं टेंशन है। लगा लू लगा लू लगा लू लगा लू लगा लू, कोई बात लगा नहीं। लू। हाँ सबटा चीज ओरिजिनले है, बुझलियै? ओरिजिनल यऽ? हाँ लक्ष्मी के पाउडर है, लक्ष्मी के पाउडर है। ओ। देखै छथिन ब्लू हेवन के सिंदूर है। सिन्दूर है ना? हाँ। ओ हम बुझि गेल छलियै। लगा लू लगा लू। अहूँ कोनो कम सुंदर छी? अहूँ तऽ बड़ लेकिन- सुंदर छी। कते मारि पीट खा कऽ तब हम जाकऽ सिंगार पेटार करै छी, कुछो नहि आनि कऽ दै है माय हमर, नैहरा से चोरा चोरा के भेज दै है, बुझलियै? भपसा बेन नाग तऽ लगबो करे अहाँके से। कते नीक लगे हमरा मांग में ई वाला सेनूर नहि? हाँ बड़ सुंदर लगे। अरे माय के कथी के तरकारी है याय? बैगन के आलू के। कहते या के तैया बड़ नीक खाओ, लगे है खाओ, खाओ। देखऽ में। आराम से खाओ। हाँ कोई ये दिक्कत नहीं है। हाँ बुझलियै ना, हम पानि ला के दै छी अहाँके। हाँ कत गम गम के तरकारी आ भात कत नीक पतरका पतरका है। हमरा घरे चाउर है तऽ मोटका है से मोटका है, के खेतै ओहन कोटा वाला चाउर के भात? आटा सधि जाइए तो मौगी कहैया जो ने पिसेने आने, आ पहिले नहि कहते। आ एक लेखबै के खाली हमरा घरमे तऽ रोटिए चलै छै आ भात खाइ छी तऽ के एते गैस बनि जाइए से नहि के आ तबाह भऽ जाइ छै। गैस बनि जाइए तऽ छटपटायल फिरू, गैस बनि गेल खूब तऽ आ ओकरा चाही खाली ई भात, आ भात तऽ हमरा सब पसन्द नहि यऽ, ई बार बार भाते लए घिनबैत रहत। बहिन कहली केहन लगलक नून तेल हमरा घर के? बड़ नीक, बड़ सुंदर बनल है। आ दुइये थरिया तऽ खेलखिन हँ, कोन जादे खेलखिन हँ? की कहै छी, हम 15 दिन पर में आइ हम पेट भर के खाना खा रहल छी, नहीं तऽ गेदाय गेदाय, तें बेचारी भूखा ले हाँ डाव करे है खाए ला। ओ भात है ना ताहि दुआरे। अच्छा कोई बात नहीं, अस्थिर से खाओ, अस्थिर भर से पेट खाओ। नहीं खाइ छै, कोनो कहियो नहि। चिंता नहीं, कोनो चिंता नहीं। कतऽ गेलियै ये? बुझ बुझ, एको रति देखाई नहीं दैया अहाँके कि झुना कनिया लाल के बनिया कनिया बैसल एतऽ है। पर कैला चलि आबै छियौ ना यौ? खांसी कऽ के नहि आ सकलियै? एम्हर एम्हर, खांसी कऽ के तोरा अलावा के हमरा अंगना में है? भाबो है कि हमर जे खांसी कऽ के आउ? भाबो न लगत। ओइ कि हमरा कि सपना अबै छलै कि उ है अंगना में हैं? आइये ओ कखनी आयल? कखनी एलै? ओ कखनी एलै? सबके सामने पूछे लगै छै की हुनका हियाँ ने भात नहि बनै है, ओकर सासो रोटिए खाइ है, ससुरो रोटिए खाइ है, घरोवाला रोटिए खाइ है, बुझलियै? ताहि दुआरे भात नहि बने, बेचारी 15 दिन से भात बिना टौआइ है। बुझहक बुझहक तऽ हमरे ताहि अंगना दुआरे मिलै छल ओकरा खाय लए, हमरे अंगना। हँ तऽ की भऽ गेलै? घोघ तानि के केना गुबुर गुबुर गप गप खा रहलै हन। तऽ खाइ दियौ ने तऽ ओहे खाली मौगी छौरी पर ध्यान देले रहै छै, आरो कोनो काम धंधा तऽ नहि यऽ। हमेशा खखायल रहे, खखायल कि केम्हर से कथी मिला, हाँ वाह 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 कऽ के खा लिअ। जब बाहर अलियै माथा के खराब करे ला मौगी मेहर में आबै छी। आयल छली कि सुख चैन से दूगो रोटी हम खैती, आ सेहो हमरा ओहो पर आफत भऽ गेल, ओहो पर आफत। आफत भऽ गेलै करै बहिन। कहलहुँ कि आब चलि गेलखिन। कहलहुँ कि भैया हमरा बारेमे किछु कहै छलखिन? नहि नहि, अहाँके दिया कुछो नहि कहै छलक हँ। कहै छलखिन कि कोनो चीजके जरूरी पड़तै तऽ एनाही कहबै कनियाके, आके लेके चलि जेतै। गदिया गदिया, कते नीक सोच छथिन हुनकर, कते नीक हाँ, बोली बड्ड नीक विचार छनि। सोच। गदिया गदिया, अहे अहाँ अंगनामे पहिला बेर एलियै तऽ अहाँके कनि अच्छा नहि लगैत होत ओतिया, लेकिन हमर ऐसन मैम के कोनो खाइके बात आदत है कि हम केकरो घर से कुछो खा लेली। पता यऽ, तरकारी ला कऽ हम बिचला टोला पर चलि जाइ छी, कटोरी निकाल ली आटा में आ चल गए। के देखतै? माँ ठीके कहै छै, थोड़ी कोई देखै है। खाना पीना ला लोक लाज धाक करतै? नहि नहि नहि। पेट के नुका के कते दिन रखतै? नहि नहि। पेट के नुका के कते दिन रखतै, ठीके कहलियै। एक युग से हम बैसल छी आ से नहि देख रहल छी, आ कतहु चलि गेल हन आ से नहि कहि, आ कोनो टाइमके महत्व नहि दै छै। आटा पिसा के हम अनलहुँ हन आ तब अग्ने अग्ने एम्हर से एम्हर भाषण करै लए चलि गेल हँ, आ तब के आटा पिसा के कखन नहि हम एलहुँ हन आ से नहि कहि, आ कोनो चैक नहि छै कखन खाना बनायब आ नहि बनायब, खाली भाषणमे रहतै तेज। बाप रौ बाप, ओकरा तऽ हमरा तऽ आब जाय पड़त देखै लए अगले अगले, आ तब मिलतै तऽ एकरा तऽ हम की बेइज्जती करबै से तऽ पाँति पाँति नहि हम दागि देलहुँ तऽ फेर कथी लए। आ हमरा बेरके कामो पर जाइके यऽ, आ से एखन तक खाना पर एकरा कोनो चैक नहि छै। एकरा हम जते ई बुझि रहल छै, कमा के जते दै छियै ने आ तते मोन बढ़ल जाइ छै आओर मालिक बना देलियै। से देखै छियै एकरा अगना जाके कोन अगना है छै से, तब नहि हम उएह अगनामे बेइज्जती केलहुँ तऽ फेर कथी। हरि नाम जपो, हरि नाम जपो, हरि नाम जपो, हरि नाम जपो। मन सुखा छै रौ, के बात छ? मन आयल बैसल छै। गोर लागै छियै। अरे कथी ले मन आयल यऽ बैसल छै, की बात? की कहिया कक्का? चाय पानी भेलौ कि नहि? की चाय पानी होतै कपार, गेल छलियै अंगना में चाये पानी के चक्कर में, मगर देखलियै झुना लग कनिया के हमरा अंगना में बैठ के मुंह घाने आ एक थरिया खाना खाए गप्पर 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 गप्पर। हमरा के देखते माता शरम लग गेल छी। जो तोरी के रे आई रो, झुना लाल के अपना उपाय नहीं है कन से बहू के भेज दे है कन अंगने अंगने थारी लऽ के मांगे ले आइ। से हम की जाने ले कक्का, हम अपना यहाँ बात कनिया से पूछलिए न, झुझुआ के हमरे पर बोलल के कि अहाँ के खोखी कऽ के नहीं आब होइया। अब बुझा हमरा सपना आबे है, हमरा अंगना में भावो भे है कि हम खोखी कऽ के आओ। मैं एते कमाई है झुना लाल कतऽ राखे रू आइ, मैं एक पेट भोजनो नहीं दऽ सकै है अपना बहू के आइ, जे अंगने अंगने जाहे थारी लऽ कऽ मांगे ले भात आ तीमन सब आइ। की कहै छै, बेचित्र हाल है ओहि मौगी के, तऽ बेचित्र हाल है। हमरो अंगना गेल छल परसू खुना तरकारी मांगे ले एक बाटी। हाँ? हाँ। बुझिए एकरा चाइले है वहाँ अंगने अंगने जाके आ खा के रहै दी बौआ, जकरा जेना जिए के है तेना जीते अपन। हम कनि चलै छौ घर पर, चाय पानी के नहि आबै छी। चोरापट्टी वाली छियै, चोरापट्टी वाली। रे ककरा खोजै छै रे झुनालाल? कका, कनिया के खोजै छियै। हर कनिया के खोजै छै। आइ रो, तोरा घर में भात बनै हो नहि आइ, जे बहू के भेज दै छी भोरे भोरे थरिया लऽ कऽ अंगने अंगने? तऽ हमरा घर में बेसी रोटी बनै छै। हमरा बाबुओ जी के गैस बनि जाइ छै, माइयो के गैस बनि जाइ छै, आ हमरो गैस बनि जाइ छै। हट, बहू लए तऽ कम से कम भात बना दही हैं? आ भात खातिर भाई अंगने अंगने छुछुआल घुरे हो थारी लऽ कऽ, ई नीक लागै छौ? अगने अगने छुछुआल फिरै छै। तऽ तोरा की बुझाइ छौ? हे दादा, झूठे कहै छौ तऽ। हम झूठ बाजै छियौ? अपना तऽ उपाय हेबे नहि हो कन से चाउर आनि के देबही आ बहू के भात बना के खिएबे हैं? तऽ हमरा घर में सबके गैस बनि जाइ छै तऽ हम सब नहि खाइ छियै। वाह। रौ, एखनते हम आबै छलहुँ बुझले। हाँ। मन सुखा के देखलियै मनियाल बैसल। ओहि ओकरा से पूछै छी तऽ ओ कहलक कि की कहिया काका, ओहि झुना लाल के बहू के देखलियै भरि थारी भात बै गब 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 खाइत। ओकरा आब तो सोच। ओकरा तो हम की नहि करबै, एकरा घरे घरे मांग मांग के खेनाइ हम ओकरा बता देबै। हम एकरा छोड़बै हम थोड़े? छोड़बै ई घिनबै थोड़े। वाला हमर काम करैया। रौ, गाड़ी और नारी के क्लच चापि के राखबी तभिए ठीक रहतो, आ जखन तक क्लच छोड़ि देबी तखन तक कतौ जाके ढुलकि सकयो। से तऽ सहिए कहै छै काका। तऽ कखनो नारी और गाड़ी के सम्हार में राखे के चाही अपना। अपना सम्हार हेबे नहि होकन। जाइ छै काका मनसुखा अगनामे आ की करै छै आ तब हम बतेबै ओकरा। जो जो जे देखी गन, बाप रे बाप, एहन कोन बात भेलै? आँय, मौगी भऽ कऽ थारी लऽ कऽ अङ्गने अङ्गने बौएतै। हे मिर्चिया वाली छियै, हे की कहै छी? धारू तारू छोड़ू ने, आब तनी बैठू ने, बतियाउ ने। है कहली की एगो काम छलियै। कोन काम? आ काम बमाली घरे गेल छलियै या। हाँ, कथी कथी लए? लए? केकरो कहबै तऽ नहि ने अहाँ? नहि, हम कथी लए कहबै? हे, केकरो कहबै ने, बात पेटे में राखब। अच्छा, बुझलियै? ठीक छै। ओकरा घरे गेल छलियै। हाँ। भात तरकारी खेलियै, गमकौआ चाउर के भात, आहा कते गम गम करै छलैया। आलू बैगन के सब्जी छलै, भरि पेट खेलियै, बुझलियै? आगे तऽ आइ एते सबेरे सबेरे अहाँ खाइ आ धोची अतक ने मिर्चाई छलै सब्जी में धऽ देने से हमर जी कुटकुटाइ है अखन तक। मन तऽ करे कुछ मीठा खाउ, तऽ तोरा कुछ मीठा है घर में तऽ दिअ ने, कनि खाइ छी। मीठा तऽ चीनी लेबै? दूर जा, केहन अकरहर वाला बात करै छै। चीनी तऽ हमरो घर में रखल छै। ए, कुछ मीठा दिअ ना, मर मिठाई हुआ कुछ रसगुल्ला तसगुल्ला तऽ दऽ दिअ ने एगो दूगो। कथी छै हमरा घर में? दऽ दिअ ने, रसगुल्ला है तऽ दूगो भऽ जेतै, दूगो से भऽ जेतै। अच्छा हाँ, हम कहै छी, हमरा नैहर से हाँ विश्वकर्मा पूजा छलै ने जे हाँ। हमर मम्मी भेज देलकै है बुनिया। हाँ ओ नहि आबै चल लऽ के आउ ने, जल्दी लऽ के आउ ने। गई म्या, गई म्या, ओतऽ खा लेलियै भात तरकारी, ओतऽ खा लै छी बुनिया, पेट हमर भरि जेतै, जाके मस्त भऽ कऽ सुति रहबै हम टांग पसारि कऽ, कनी काल तऽ नीक रहतै। हाँ लाउ ने ये मुँह की तकै छी, ठेर दियौ ने। गे माय, आइए एना बड्ड मिरचाइ लागल, की कहै छियै? आइए कनिया, अहाँ घरमे भात नहि बनै है? भात के बात करै छथिन। 15 दिन के बाद आइ हम भरि पेट खेलियै, नहि तऽ हरदम हम आधे पेट खा कऽ रहै छी। रोटी हमरा ओते घोटाइ नहि है। हमर घरवला खाली रोटी रोटी रोटी, आ हम ठहरलहुँ नेपाल के, हमरा रोटी के आदत नहि, ताहि दुआरे केना भात बेगर रहै छियै ये चौरा पटियाली? हम सब नहि रहब भात बेगर। ओकरा कहियौ ने, आब से हम रोटी खा खा के रहै छी। आइ छी जे खाइ छी रोटी। कहाँ गेलहुँ ये? हाँ, की भेल? भाइ, ई मौगी कतऽ से लूही चलि एलै से नहि जाइ बुझल तऽ ई हमरो अङ्गना तक पहुँच गेलै। आ देखक ने मर्दाबा जकाँ केना टांग पसारि कऽ खाइए कन लुबु लुबु। आँय बुझ, बाप रे बाप, देख घोघ जे तने है कोइ नहि है, घोघ डोलैया लोल बोलैया तऽ नहिते एकर घोघ तनेल या लोल चलि रहल या टप टप टप। कहली की बात? ओए, एकरा के कहलकौ घरमे बैसबै लए? के कहलकौ ओकरा बैसबै लए? की भऽ जेतै या? की भऽ जेतै गे? गे एकरा बारेमे सबटा हम जानै छी गे, केहन मौगी है। बड़ भोर होइ है कना लोक के अंगने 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 थारी लऽ कऽ ठिठुआयल घुरी है। है के कहलक हन अहाँके? के कहलक हन? मन सुखा अंगना में अखन तऽ दालि अथी तरकारी भात खा के एलियै हन। आँय? नहि। एते सबेरे? नहि, तोरा जेना पता है नहि। आइ तऽ मार छिपैला हमरा ये। खैनी दऽ दियै की? खैनी हम कहाँ खाइ छी बाबूजी। नहि नहि नहि, भात के टोकने हम चढ़ा दै छियै, भात दालि तरकारी सब बनै कन खा लेब। नहि नहि, हमरा भात दालि खाके आब मन नहि यऽ। नहि नहि, पेट नहि ने भरल हैत। नहि नहि, भरि गेलै, भरि गेलै। जे जा मन से खा, अंगना में खेलहुँ भरि पेट तैयो नहि अहाँके मन भरल। के ताई के ताई, ई बुढ़बा के केना पता कि हमर सुख अंगना में खेलियै, मतलब भैंसुर अंगना में खेलियै के तैया के बमापुर वाले अंगना में। ई केहन है मुगी, केहन है, केना तुरंत हम कहि देलकै। आइया केहन बात करलियै हँ या? ककरा? अखन तऽ अहाँके कहली कि केकरो नहि कहबै हम भात तरकारी ओकरा अंगना में खेलियै से, आ आइये। केना से अहाँके कहि देलियै? आइये हम कहाँ कहलियै, अहाँ तऽ हियें पर छियै, हम कहतियै तऽ अहाँ सुनतियै रहए ने। सही में केना बुझि गेलै? तऽ हम की जाने केना बुझि गेलै। हट। के कहलखिन हिनका कि हम ओकरा अंगना खेलियै? लोही मौगी नहि तहन वै ई अंगने अंगने जे छुआ घुरै छ थाल लके शरम विचार नहि होइ हौ। भोर होइ हौ कना सजे छुछिया घुरै छ, श्याम के कहबक चाउर एगो बोरा गिरा देता से नहि, आ भात खाइ लए छुछिया घुरै छ। कहली की चलै छी। ठीक छै। मरबै ई बता है कि सनकल है रे भाई, बुझियो ये अजीबे भाई। हाँ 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 कऽ कऽ भागि गेलै। अहाँ देख के हँसै छलैया? ओए तऽ देखल देखली ने, आँखि में मोतिया बिन भेल छलै। अहाँ तऽ खाली मारि करै छी हमरा, बुझलियै ने? ढल्ली मौगी रे तन हमरा देख केना छला। उमापुर वाली, ये उमापुर वाली। हाँ झूलालाल बौआ, की कहै छियै? हमर कनिया आयल छलै? आयल तऽ छलक हँ, लेकिन बहुते देर पहिले चलि गेलक अहाँके कनिया। बहुते देर पहिले चलि गेलै? हाँ। किछु कहबो करै छलै? नहि, कुछो नहि। एकरा बैस के हम खोजि रहल छी बहुत देर से, एकरा तऽ खरजुतिया तेल लिखल छै। हाँ ये बौआ, आयल छलक हँ, कहलकै कि से हमरा भात तरकारी दिया खाय ला बहुते दिन से अहाँके हियाँ भात नहि ने बनै है ताहि दुआरे खिया देली अहाँ अपना किया देलियै खाय लए यौ बौआ कोइ हमरा अङ्गनामे अयतै तऽ हम ओकरा भगा थोड़ी देबै अहाँ जैसन बात बजै छियै ओकरा भगायल करब हम कहै छी आइ दिन से आयत तऽ ओकरा भगा देबै ठोटी पर हाथ दऽ केहन कऽ बात अहाँ बजै छियै हम कथी लए ओकरा भगा देबै यौ अब किया ने भगा देबै हमर कन्या यऽ अहाँ लग औतै तऽ सब किछु खिएबै अहाँ आँय? अहाँ ऐसन बात हमरा पर नहि बाजू ओ चीज अहाँ कनिया के सिखैयो कि अंगने अंगने कथी लए जाइ आबैया अहाँ लग मांगे लए तऽ अहाँ ने भगेबै हम ई डेरा दऽ दै छी आ सब दिन के लगा हमरा खिबैत रहब अहाँ है अहाँके तऽ बोले के अहाँ दौड़बै तऽ हमरा हमरा घरमे आगि लगबै छी अहाँ दूर जाओ कथी के आगि लगाबै छी यौ कथी के ने लगबै छियै दिमाग के ठीक कहै खराब छियै करै। आयत तऽ दोसर दिन से भगा देबै हम कहि रहल छी अच्छा ठीक है जाओ हम भगा जाइ छी देबै। अजीब हाल है ठीके कहै है लोग भलाई के दुनिया नहीं भलाइयो कह दे बुरा कह के बुराई कह के चल जाए है काका हाँ रौ हमर कनिया आयल छलै हाँ रौ आयल छलौ बुझली कि नहि हाँ हमरा कनिया सँ बुनिया जे छलै राखल घरमे ओ बुनिया बा एक थारी उझेल के दऽ देलकै इहो मौगी आ ओ टुप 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 कऽ कऽ खा गेलौ आँय विश्वकर्मा पूजामे भाइ सासुर से भेजने छल बुनिया आ से बुनिया भाइ पूरा खा गेलै बुझी तऽ सौंसे हमर सब एगो बात पुछियो झुनालाल कोन काका अरे रौ तोर बहू एते केना पचा ले रौ एक थारी सुनै छौ भाइ मन सुखा अंगना में छलको दालि दालि तरकारी अथी भात तरकारी हैं आ तऽ एक थारी भाइ ये दुनिया हमरा अंगना में खा लेलको अरे कतना पचा ले रौ आटा के चक्की जाइत नहि होइ छै देने जाइ छै आ निकलल जाइ छै तोरो लेकिन चाबसी देबाक चाही जे केना सम्हारि लै छी बहु के से नहि जाइ काका तू केना सम्हारि रहल छ से कह हमरा कैटेगरी के से नहि ये नहीं ये बा देखा दियो छा कथी देखा देबै हम दुनू तऽ ठीके छी से हमरा कैटेगरी के तब ने हम सम्हारै छी रौ आ तू अपने छ 4 केबी के आ बहु छौ 8 केबी के केना सम्हारै तब नहि ने जाइ मिरचाइ छोट किया नहि रहै आ केहन केहन के धुआं निकालि दै छै अरे भाई इहो कम पिजायल खच्चर नहीं है इहो पिजायल खच्चर है एक नंबर के दैया के दैया भरि गांव के लोग हमरा घर वाला लग में हमर खिधांस कर देने होते हाँ कर देने होते किया क्यों नहीं तो भरि गांव हमर बात भऽ गेल है के अब मर्दबा जे एतै तऽ तमसाले एतै कियाकि भोरे से खोजि रहल है हमरा आ हम कखन तो हाथ नहि एलियै आ तमसाले एतै तऽ हमरा बढ़िआँ जकाँ थकुच के चटनी बना देतै बाप रे एहिसँ पहिले ई मर्दबा अङ्गनामे अबै आ हमरा मारै पिटै हमरा पहिले ढंग धऽ लेबाके चाही ढंग धऽ लेबाके चाही कथी करिए कोइ ने कोइ बहाना बना लेके चाही कथी हम करू कथी करू के तैया के कहाँ कुछ होते खाइ कथी हम करू हाथ पैर तोड़बै तऽ फेर बैंडेज चाही की करिए हाँ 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 मिल गेलै मिल गेलै बहाना मिल गेलै धऽ लै छी रंग आ कहबै निकल ना तू कहबै हमर पैर कचा गेल देखै छियै पूरा हेरी कचा गेल की कहब हाँ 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 आब जे एतै तऽ मारि खाइसँ हम बचि जेबै आब नहि मरतै मरतै हमरा आ एहिमे गई गिया के तऽ हम चरसा फाड़ि देबै हम नहि फाड़ने छोड़बै मारलू नहीं है आ तबे कानै छी मारब की देखियौ हैं? ने हमर पूरा पैर कच्चा गेलियै अगने अगने जेबै घूमै ला तऽ की है देखियौ ने हे पूरा कच्चा हैं? गेलै बाप बड़ दुखाई गे माय गे अहाँके ठीक होइया जे होइया से ठीक होइया ओ बाप बाप रे बाप या डॉक्टर के फोन केने छलियै डॉक्टर के फोन केने छलियै डॉक्टर ऑपरेशन लिखल खून कहै छलै तीन अपने सो हाँ कहै छलै तीन बोतल खून चढ़ते गे मैं ओ बा अये रे बाप। अये बड़ दुखाए बड़ दुखाए गे मैं गए ये हमरा नहीं लगे है हमरा नहीं लगे है कि हम बाँचब हम मर जाब जाउ ने और अगने अगने घूमै ला जाउ ने हमरा हमरा बुला रहल ये जाउ ने हमरा एक झलफला रहल ये मरियो जने है हम हमर बात कन्या सुनू। कन्या रहब हमर बात सुनू या की? हमर कहू ने। हमर जब अहाँके देखभाल के करत ताहि दुआरे सब सामान कतऽ कतऽ है से कहि दै छी हाँ, कोठी में कोठा वाला चाउर यऽ वही चाउर के खिचड़ी टपका टपका कऽ भरि जिंदगी खाइत रहब अहाँ कियाकि हम जे नहि रहब तऽ रोटी बना कऽ के देत बाप रे बाप आ हमर माय जे देने है कुर्ता पैंट सब पेटी में रखल यऽ ओकरा पहिर लेबे करब हे हाँ कहलो कि ताला के चाबी चार में खोज कर रख देने छी तू मरि रहल छै से कहै छै से और नहि तऽ की आँय? हमरा बुला रहल देख तऽ कते पैर कटेले एते खून गिरतै तऽ लोक मरि जेतै और नहि तऽ ई कथी देखबै तऽ कमे खून छै अहाँके कहला से एते खून बचल कहला लोक से। मरबे नहि करतै हँ तब हम बुझि रहल छी अहाँ नकल कऽ रहल छी तोर ककरो। भनसा कहिके- हमरा दए दिअ काम पर हमर प्यार के चले तोरा नकल लगे हँ हमरा लगबे करैया रौआ हम चलू हम काम अय्या, पर मर जाओ आ, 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 आ। जान बचल गेल मर्दवा अगर नहीं जे हम नाटक करती तऽ मर्दवा चारि चोरी के मारि हमरा मारैत मारि खाय से बच तऽ गेली कथी कथी ये अब तो बिछा लेबै बढ़िया जी का टांग पसारि के घोड़ा बेच के सुति रहबै एँ, अहाँ सब की तकै छी हँ? एँ? भूख लागल तऽ कथी लोक सब मांगि के नहि खेबै धुचा अहाँ सब ओनाहिते हँसी लगैए अहाँ सबके कथी हम लोही छियै बस पेट नहि माने तऽ की करियै मांगि चांगि के खा लै छी ओतऽ नहि हँसू तऽ अच्छा हम सुतै लए की अकेला के बहुते खिया गेलै के आ नहि जे सुतबै तऽ पेटमे अन्न खड़े रहि जेतै ठीक है जाइ छी हम सुत आइट।